नमस्कार। टोटल मैथिली यूट्यूब चैनल पर अपने सभक स्वागत अछि। आइ फेर हम अपन दोसर गजल लऽ कऽ अहाँ सभक समक्ष आयल छी। हमरा विश्वास अछि जे ई गजल अहाँके नीक लागत। अहाँ ई गजल सुनिकेँ लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब कऽ कऽ हमर उत्साह बढ़ाबी, ई हमर अनुरोध। प्रस्तुत अछि गजल। गजलके मतला छै, दाम एतय सब चीजके देबऽ पड़ै छै, दाम एतय सब चीजके देबऽ पड़ै छै, अधिकारक लेल झगड़ा करऽ पड़ै छै। दाम एतय सब चीजके देबऽ पड़ै छै, अधिकारक लेल झगड़ा करऽ पड़ै छै। गज भरि जमीन जँ कौरव नहि देबऽ चाहे, गज भरि जमीन जँ कौरव नहि देबऽ चाहे, पाण्डवके फेर लोहा लेबऽ पड़ै छै। गज भरि जमीन जँ कौरव नहि देबऽ चाहे, पाण्डवके फेर लोहा लेबऽ पड़ै छै। दाम एतऽ सब चीजके देबऽ पड़ै छै, अधिकारक लेल झगड़ा करऽ पड़ै छै। करबला केर खिस्सा तऽ दुनिया जानै छै, करबला केर खिस्सा तऽ दुनिया जानै छै, करबला केर खिस्सा तऽ दुनिया जानै छै, सत्यक खातिर शीश कटाबऽ पड़ै छै, सत्यक खातिर शीश कटाबऽ पड़ै छै, दाम एतऽ सब चीजके देबऽ पड़ै छै, अधिकारक लेल झगड़ करऽ पड़ै छै। आ अगिला शेर अछि, झगड़ा झंझटि मानलहुँ ठीक नहि होइ छै मुदा, झगड़ा झंझटि मानल मानलहुँ ठीक नीक नहि होइ छै मुदा, जीबऽ खातिर इहो करऽ पड़ै छै, जीबऽ खातिर इहो करऽ पड़ै छै, दाम एतऽ सब चीजके देबऽ पड़ै छै, दाम एतऽ सब चीजके देबऽ पड़ै छै, अधिकारक लेल झग्गड़ करऽ पड़ै छै। गौहर साउध बनऽ लेल चाहैत अछि मुदा, गौहर साउध बनऽ लेल चाहैत अछि मुदा, दुर्जनके जे पाठ पढ़ाबऽ पड़ै छै, दुर्जनके जे पाठ पढ़ाबऽ पड़ै छै, दाम एतऽ सब चीजके देबऽ पड़ै छै, अधिकारक लेल झगड़ा करऽ पड़ै छै। गज भरि जमीन जँ कौरव नहि देबऽ चाहे, पाण्डवके फेर लोहा लेबऽ पड़ै छै, पाण्डवके फेर लोहा लेबऽ पड़ै छै। हमरा आशा अछि जे अहाँके नीक लागल हैत। एकर एहिपर अपन प्रतिक्रिया अवश्य दी, जाहिसँ हमरामे जे त्रुटि अछि ओकरा हम सुधारि सकी आ केहन लागल से कही आ एकरा अहाँ लाइक शेयर कमेंट कऽ कऽ हमर प्रोत्साहन करी, जाहिसँ हम मैथिली भाषाक प्रचार प्रसार आर सेवामे आओर जी जानसँ लागि जाइ। धन्यवाद।